देखै छी ई बिया हेतै बढ़िया 25 टन धाना छै रे सूर बकेल कोने गेली रे देखी ते मौगिया के मौगिए है जिंदगी भर रही बिया बाल नहीं जेते खसल त हमरा कथी कहता हा जो ने नेमना ने बिया कहने जान गने बड़ा लक एकटा के जे गोठा लाग गया दाना लाग गया ता बिया लाग गया तोरे काम छै गोठा या जरना बिया लेना का का ले ले मौगी सके काम छै भंसा करने की तोहर सार मौगी आवा हम दिना दवा मुंह कान हम फुला तोरा हम कतेक ला धान लेवा जो ने ले लिया 20 किलो बोरा जेब ना ले ले काकला ला भ्याते धान नेमना कथी नाम कला भ्या हो नाम ना देखो थपड़ा ये ले गेलियो त फेर कथी कहै छै नेमना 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 के बेर कहबो रे नाम ना नेमना हम बुझ गेले तो कोन भगवान एकरा जन्म देलकै तकर थाह नहि किछु नहि बुझै छै केना के एकर दिन गुजर जेतै तकर ठकाने नहि भेटै छै ना छोला तोरा सुझै नहि छोला हाथ में तोरा सुझै छौ हँ? अला छोला ना छम नीचे मुरे उगल के चले रहै छी तू कतऽ जाइ छली से एते हड़बड़ में जाइत रहै छी ला साला सब तऽ मुँह से बिगाड़े लाब छै हमरा साला छोला ना छम साला के मुँह वाला ना छम जाइ छलै हम ट्रैक्टर वाला के कहले हमर खेत अभी तक नहि जोतलकै हमरा आड़ि पर जाइ है लेकिन हमर खेत नहि जोतै छै भए जाइ छै आड़ि पर हम झगड़ा करै लए हमहूँ जाइ छी कदीमा बिया लाबै लए कदीमा के बिया हाँ, आजकल कदीमा के सीजन छै रोपाइ के की तू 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 अपन काम कर जा आइ कतऽ जाइ छली कह न हम जाइ छलियै गमना लगल जाइ छलियै हम कतऽ मदना लगल जाइ छलियै हम बा तोरा चकल में हम बिछलाइयो गेलियै ला मदना लए जाइ छली हाँ मदना लए केकरो जाइ छली बिया ले ले जाइ छलियै कथी के बिया ओ तो कदीमा के बिया ले जाइ छलियै ला कदीमा के बिया कल कदीमा के गाछ रोपै छी आजकल सीजन छै धान के धान के बिया ले जाइ छली हाँ हाँ धान के बिया ले जाइ छलियै ला जो कहै छै ओतबो नहि याद रहै छौ तू ओकर नाम कथी कहल फेल सकै छ धान के बिया धान खेत में बुनै छै ने हाँ आइ काल्हि ओ तऽ बुझलियै ने हाँ। ओ ने एकटा नाम कहली ने रे नाम मदना कहली हाँ मदना हाँ रास्ता में ने केकरो से भूल जेहन ना हम कहते जाइ छियै ने कथी कहबही मदना फेरो कहै छै मदना धान के बिया ले जाइ छै मदना घर पर हाँ धान के बिया हाँ जो कहते जो ये तो भूल जेबही हाँ जो एहन धक्का मारलक के बकले रहा लगे जेना कि हाथ के हड्डी टूटि गेल हन जब देख तब धड़फड़ाइते रहै छै धड़फड़ाइते रहै छै एना कहो लोग चलल हन तबाह कए देलक हमरा लेकिन आब जीजाके गाम तऽ चलि एलियै बस कनि दूर आओर छै 5 मिनट आओर लगतै अरे बाप रे रे छोरा तोरा कोन देखाइ नहि मगरू छौ टकरा गेलै आ तोरा देखाइ नहि छौ धक्का मारै छै जहाँ छोरी के देखे तहाँ धक्का मारै छै हमरा तऽ सुझाइयो दै छै आओर दिखाइयो दै छै ओ तो धक्का हम नहि मारलियै ओ पत्थरमे टांग टकरा गेलै ने, एहि दुआरे हम तोरासँ टकरा गेलियै खाली चोट तऽ नहि ने लगलौ हमरा चोट तऽ नहि लगलै सुझाइ नहि छौ छोरी के देखने धक्का मारै छी फटहा कहीं के ए हम फटहा नहि छियै हमहूँ गामके एक नम्बरके शरीफ लड़कामे गिनती आबै छै आ कहलियै कि एहि गाममे तोरा हम नया नया देख रहल छियौ कतऽ घर भेलौ तोरा की काम छौ से काम नहि नया देखलियौ एहि दुआरे पुछलियौ नहि तऽ थोड़िए जैतियै पुरना आदमीसँ पूछैके लेल तोरा की छौ से से नहि पूछऽ पड़तै ने भऽ सकै छै तू चोरी तोरी करैके लेल आयल हेबही हम जाइ छियै रामलाल एहिठिना हमर रामलाल हमर जीजा छै जीजा हो रामलाल बुझाइ छै कि आब तऽ सेटिंग करैए पड़तै बुझै छियै रामलाल भैयाके साइर छियै ने आहा जेना देहमे जे टच भेलै लेले जेनाकि 440 वोल्टके झटका लागि गेलै। चोट चोट तऽ एहन मारलक ने दिल पर कि बुझाइए कि जा आज जिन चोट जे मारलक ने एहन दिल पर लगैए जेनाकि लाइफ टाइम सेट भऽ गेलै। बाप छजना खादिमा के बिया ना पदना खादिमा के बिया काथी कहना छलै न। हाँ दीदी, हम पहुँच गेलियै गाम पर। 2 मिनट और लगतै, बस लागल छियै। रे कर फुट्टा मुझौसा सुधै नहि छौ। एहि गाम में सब तऽ धक्के मारै छै, कर फुट्टा कहीं के। कते नीक चलै छै ने तो काथी बेला चोट लागलो जा। नहि सुधै नहि छौ। तो तोला सुधै छ यहाँ हमें धक्का मारली, तू धक्का मारली जा। हमें धक्का मारली कि तू धक्का मारली? कोट फुट्टा कहीं के। खात अहाँके ये गाम में कहियो ने देखली हम। खाता छियै अहाँ? किया खाता दै छलियै ने बाल? गाम आयल छियै। गाम आयल छियै तब काका लग दै छलियै अहाँ? क्या नीक लागै छै ने। तब ई कानमे कोन डालो लागे छै या काका लग दै छलियै अहाँ? दीदी घरे। दीदी के घर में दै छियै अहाँ? काका दीदी अहाँके दीदी बात छै तऽ? हाँ। तऽ अकेले लए दै छलियै? हाँ। नाथिया कते नीक लागै छै ने। हाँ बुझाउ सान लाज नहि होइ छौ, छेड़ै छी घरमे माँ बहिन नहि छौ? हाँ छै ने, बोलिया नहि छै। कंगना कते नीक छै ने। हम बुझाउ सान नहि तन सुझै नहि छौ, हाथ पकड़ै छ। यहाँ चालीस से बियाह हेतियै ने तब बाली नीक हेतियै ने। काटे काटे क्या छै ने। आब हम बियाह लाबै लए जेबे ने करबै तऽ देखै छियै ई छोरी काका लग जाइ छै, कतऽ जाइ छै ने तब देखै छियै, ओकर बाद बियाह तियाह लाबबै ने। लोको ने ये हम जेबै। लोको ने हम जेबै। सबके नमस्कार, प्रणाम। हमरो के एनाहिते चैनल के लाइक सब्सक्राइब करब और हम अहाँ सब जेहन वीडियो खोजि रहल छियै एहन वीडियो हमरो के दैत रहब और एनाहिते प्यार आशीर्वाद दैत रहब। धन्यवाद। और धीरज इंटरटेनमेंट, मैथिली चांद, रामलाल कॉमेडी कॉमेडी फेसबुक पेज और रामलाल जी, एहि चारू टा पर अहाँ सब कमेंट करबै तऽ हमरो आरके कमेंट अनुसार काम करै लए मन लगै छै। और अहाँ सबके हमर वीडियो केहन लगैए एक बेर कमेंट में जरूर बतायब और वीडियो अगर अच्छा लगे तो आगे वीडियो को शेयर और चैनल सब्सक्राइब अहाँ सब जरूर करब। धन्यवाद।